फिर से स्वागत है यहाँ के अपन चैनल मिथिलावासी चैनल या पेज पर। आ आई जे से यहाँ की कार्तिक पूर्णिमा के अवसर पर कमला स्नान के बाद प्राचीन काल से महत्व रहले कि शिलानाथ धाम के दर्शन करबाक, लेकिन एहि बेर कोरोना काल के भेला के कारण से शिलानाथ धाम के नजदीक में मेला जे से नहीं लागल। आ साथे कमला पुल जे भारतक सीमा में ओहिठाम जे सेहो प्रशासन के द्वारा मेला नहीं लगाबऽ के आदेश रहे, तैयो ओना छिटफुट मेला लगबे के, लेकिन ओहि के सटले सीमा पर एहि कमला पुल जयनगर के भारत नेपाल के सीमा पर आ ओही ठाम जे से सटले इनरबा में जे सेहो मेला लगैया। यानी कहल जाए तो ई मेला भारत आ नेपाल के सीमा पर लगैया, लेकिन नेपाल सीमा में कोनो पाबंदी नहीं भेला के कारण से इनरबा घाट पर विशाल मेला लागल। आ साथे ओहि में आए हम अहाँके ई देखायब कि झुंडक झुंड भगता आ भूत या देवता खेलाइत मनुष्य, आ ओहि में कतेक अंधविश्वास आ कतेक यथार्थ है उ तो समीक्षा करबाक बात है। आ से अपनो सबके भक्ता से पूछ कऽ आ किछु अपनो विचार अहाँ सबके देखायब, आ ताहिके लेल हमरा वीडियो के संग बनल रहू। साथे कहब जे मिथिला के विविध रास पौराणिक दर्शन स्थान के दर्शन साथे विविध रास गतिविधि लग अपने सबके बीच अबै छी। आ ताहिके लेल अहाँ जहाँ फेसबुक पर देखै छी तऽ मिथिलावासी पेज के फॉलो करू, आ यूट्यूब पर देखै छी तऽ चैनल के सब्सक्राइब करू। तऽ चलू आब ल चलै छी विषय के तरफ। हाँ, ये जे दृश्य देख रहल छी वो इनरवा घाट के दृश्य। इनरवा घाट भारत नेपाल के सीमा में आनी जयनगर के सटले है, लेकिन नेपाल आ भारत दोनों स्थान पर ई स्नान करबाक प्रथा पहले चलि आबि रहल है। जयनगर में कमला पुल पर सटले किछे कदम के बाद जे से नेपालक सीमा प्रारंभ भऽ जाइए आ ओहिठाम इनरवा घाट पर सेहो। आ ई सब दृश्य जे देखै छियै से पूरा इनरवा घाट के, आ एहिमे लगभग अधिकांश कही तो लगभग 95% प्रतिशत नेपाली यात्री आ भक्ता सेहो लगभग 90 से 95% नेपाली। आ ई सब अपन सवारी गाड़ी, बस, ट्रैक्टर, विभिन्न प्रकार के सवारी से एहिठाम अबै छथि आ राति भरि कमला के किनार पर डेरा डालि कऽ इनरवा घाट में। ओना इनरवा घाट में एहि दुआरे चलि गेल किएक तऽ जयनगर में ओतेक पुला के नजदीक जगह नहीं जे एतेक सवारी साधन जते हम देखली विशाल रूपसँ एहि तऽ लगेबाक आ ओतऽ कैंप डाल कऽ ई सब सेहो राति भरि रहैए। जते भक्ता के ग्रुप ग्रुप बहुत रास ग्रुप, सैकड़ों कहीं कि हजारों ग्रुप अइ। आ साथ में ई सब आप देख सकै छी कि जे मनुष्य के शरीर के ऊपर में कोनो देवी देवता एहि प्रकारसँ खेलैत ई सही अइ कि गलत है हम सीधा सीधा नहीं कहब, किएक तऽ भऽ सकै केकरो आस्था पर चोट पहुँचे आ हमर विचार केकरो आस्था पर चोट पहुँचेबाक नहीं, लेकिन हाँ जाबे तक सही ज्ञान हमरा नहीं हैत, सच्चा ज्ञान नहीं हैत तऽ हम अंधविश्वास के शिकार जरूर हैब। किएक तऽ जाहिठाम प्रकाश नहीं है तऽ निश्चित रूपसँ अंधकार हेतै, एहिमे किनको दू मत के बात नहीं। किएक तऽ प्रकृति के सदैव नियम अइ कि अंधकार, किएक तऽ अंधकार सदैव सब जगह कायमे अइ, जाहिठाम प्रकाश आबि जाइए अंधकार दूर भऽ जाइए। नहि तऽ जेना अहाँ देखै छी कि सूर्योदय होइते अंधकार दूर भऽ जाइए, सूर्यास्त होइते फेर अंधकार आबि जाइए, यानी कि अंधकार के आबऽ नहि पड़ैए, प्राकृतिक रूपसँ रहिते रहैए। तेनाहिए जाबे तक सच्चा ज्ञान नहि हुए अंधविश्वास के पचड़ा में मनुष्य पड़ल रहत। आब एहिमे कते सत्य कते बनावटी है ते बहुत लंबा समीक्षा के विषय आ ई छोट सन वीडियो में ओते नहीं समा सकैए, तो यथासंभव आ साथ में कतौ कतौ हम किछु भक्तासँ सेहो प्रश्न केने छियनि कि केलासँ की होइ छै, एकर की केना, तऽ इहो सेहो बात हम अहाँके देखायब। आ ओना मानता है कि जकरा ऊपर में भूत प्रेत के साया रहैए तऽ कमला स्नान में बैसकी करवा देला के बाद ठाम नहीं लगै छै। आब अहाँ सोचि सकै छी कि जे असंख्य भूत प्रेत होइ छै मानता के हिसाबसँ, आब कतेक के गाड़ल जाय। हम इहो पुछने छियनि ओहिमे कि जे कि वास्तवमे एना होइ छै तऽ वएहमे से भक्ता कहै छै नहि एकटाके अहाँ बान्हि देबै फेर दोसर औतै, किएक तऽ असंख्य भूत प्रेत। आब ई सब पचड़ा के सुलझनाइ तऽ बहुत कठिन काम है, एतेक छोट वीडियो में बतेनाइ सेहो संभव नहीं। तऽ देखू जे यथास्थिति की होइ है से बताओ। अगर पूरा ई वीडियो सब नेट पर लोड हेतै तऽ ई मतलब जे अहाँ एते भगैतै के मतलब की हेतै कऽ कऽ होइ छै? सब देखियौ जेना मानि लिअ देवी देवता पूजै छी जेना सब आदमी पूजै छै, बाहर में लोक नहीं बुझलक, देहात में लोक जेना भूत लागि गेलै नहि कहै छियै मलेछ लागि गेल तऽ ओकरा ओ सब आराम केलक, बुझलियै। तऽ ई मतलब कमला स्नान कऽ लेला के बाद केला के बाद भूत नहीं लगतै? भूत कहीं नहीं लगे, ओकरा नहीं लगतै, ई देखभाल करतै। मतलब जेकरा लगै छै ओकरा स्नान जे करा देल जाए तऽ ओकरा नहीं लगतै? नहीं लगतै, से बात पक्का है। हाँ, वएह के लेल ई भगत होइ। हाँ, वही दुआरे होइ छै। चलो ठीक है, वही देल कर। हाँ, तो सुनलिए कि भगत जी कहै छथि कि जिनका कमला में सतवेद स्नान कऽ देल जाए ओकरा फेनो से भूत नहीं लगतै। हाँ, आब एहिमे कतेक साँच है कतेक के बनावटी है ओ तऽ जिनका लगैए वएह बता सकैए, लेकिन देख सकै छी कि जींस पेंट पहनने लड़का तकरो ऊपरमे कोनो देवता आबि गेलैए। एहि प्रकारसँ न जाने असंख्य लोकके ऊपरमे एहिठाम देवता। ओना एहिके चर्चा शास्त्र पुराणमे वेदमे एहन कोनो बात नहि अबैए कि मनुष्यके ऊपरमे कोनो देवी देवता आबि कऽ एहि प्रकारसँ प्रदर्शन करय, लेकिन देख तऽ सकै छी अहाँ कि सामनेमे ई सब भऽ रहल अइ। आ साथे एकरा साथमे बलि प्रथा सेहो जुड़ल अइ, जकरा हम वीडियोमे नहि देखा रहल छी किएक तऽ हम बलि प्रथाके विरोधी व्यक्ति भेलाक कारणसँ एहिठाम छागर या पाठी दुनूके पाठीके सेहो बलि देल जाइए कमला किनार पर। हम ओहि वीडियोके हटा देने छी आ ताहि दुआरे एहिठाम बना कऽ ओकरा भोजन सेहो कयल जाइ छै, तऽ हम जे है से ओहि वीडियोके शामिल नहि केने छी। ओना कतेक स्थानपर ई एहि प्रकारके देखल जाइ छै कि जे बलि चढ़ा कऽ ओहिठाम भोजन कयल जाय, ताहि प्रकारके प्रथा अहूठाम इनरवा घाटमे कायम भऽ गेलैए धीरे धीरे। आ वेद पुराणमे बात करी तऽ वेद पुराणमे तऽ पूर्ण रूपसँ बलिके विरोध अइ। गरुड़ पुराणमे सेहो ई बात लिखल अइ कि जे केओ धर्म के नाम पर पशु पक्षी के बलि दैए ओ नर्क के अधिकारी है। 33 प्रकार के नर्क में एकटा नर्क ओकरो लेल ई बात गरुड़ पुराण में आ श्रीमद् भागवत में सेहो वर्णन अइ। जँ ई बात उचित होइतै तऽ ई बात वेद में नहीं लिखल होइतै, जे कि अपना सत्य सनातन धर्म के रीढ़ है वेद, ओहिमे नर्क के वर्णन है जे कोई पशु पक्षी के बलि दैए धर्म के नाम पर। ओना वेद में दुनू पक्ष दियल गेल है, सब में निगेटिव पॉजिटिव सब कुछ में, तेनाहिए आस्थो में साधनों में सात्विक राजसी तामसी 3 प्रकार के भोजनों हुई है, साधनों में 3 प्रकार के, तो ये सब तामसी साधन में तंत्र मंत्र फलान चिलान जे हुई से अबैया। आ ओना जकरा जाहिमे मन लागि जाए ओहिमे ओकरा सब कुछ होइए, भगवान श्री कृष्ण गीता में सेहो कहै छनि। लेकिन अखन कनि हिनकर सुनियौ। ई जे खेलै छै से की होइ छै, मतलब कनि बतबियौ। हाँ, ई जे खेलै छै से की हेतै, खेलै के कारण की है, मतलब से हम पूछै चाहै छी। ओना ऐसे खेल धूप करी आब जते स्नान करते बुझलियै, एहिमे मतलब कोनो लक्ष्य हेतै ने कि की कयल जाए, केकरा की होइ के समस्या के समाधान की होइ छै, मतलब नहीं कोनो समस्या के ओना ऐसे खेल धूप कर रहल है। नहीं जेना अहाँ कहै छी कि 7 पाग, ओहिमे की कारण है? पहले जो होइ छलै ने 7 वर्ष ई पूजा ई गछ ने, अच्छा, आ उ पूजा नहीं कलकै 7 वर्ष तक गेलै, तो देवता जे 12 वर्ष तक तो की पारा 12 वर्ष जे नहीं कलकै तब देवता जे उछनर देतै। तब तो मतलब कमला जी के पूजा करैलियै मात्र। हाँ, क्या आदमी में कहलक कि मतलब जे स्नान कर लेते तो भूत नहीं लगते, बात ई बात सही है? नहीं नहीं नहीं, से बात नहीं है। चलो ठीक। नेते गुने पर रखे थे, जकर नेत में बड़ नेती रहते तो कमलो महारानी जैसे ओकरा जाइत देलकै, आ नहीं रहलै मालिक पर जैसे आशा लगल सब ऊपर वाला करिए। अच्छा, हाँ, तो देखलिए भगत कहै छै कि नहीं नहीं नहीं, इससे कुछ नहीं हैत, जेहन अहाँके नेत रहत तेहन हैत। ओना तऽ ई बात रामायण में सेहो लिखल है, क्रम प्रधान विश्व करी राखा, जो जस करही सो तस फल चाका। केओ न केओ के सुख दुख के दाता, केओ केकरो सुख दुख नहीं दऽ सकैए, सब केओ अपना कर्म भागसँ सुख आ दुख पबैए। ई बात वेद पुराण शास्त्र सबके ई बात पक्का अइ। लेकिन जँ एकरा सबके बात मानी कि केओ तंत्र मंत्र कऽ कऽ केकरो दुखी कऽ दैए तब तऽ रामायण के बात गलत भऽ जाइए, दुनू बात मैच नहीं करैए। एहिठाम देखियौ कै गो लागि रहल है, सबके ऊपर में कै गो देवता साक्षात प्रदर्शन कऽ रहल है, अहाँ सब देख सकै छी। आब एहिमे मनोवैज्ञानिक कारण सेहो बतायल जाइए, किछु लोग जेकर आस्था ओना तऽ एहिमे खास कऽ पिछड़ा वर्गके लोग अधिक नजर अबैए, तऽ एकरा सबमे बेसी प्रचलित आ जाहिठाम ई बेसी प्रचलित रूपसँ अइ तऽ ओहिठाम ई बेसी हावी होइत आयल। जेना कहल गेल कि जाहिठाम बेसी भूतक चर्चा हैत ओहिठाम बेसी भूत लागत वा भूतक प्रकोप हैत। तऽ बच्चाके सेहो छोटेसँ नीक बात आ नीक शास्त्र पुराणके बात हमरा सबके सुनबाक चाही आ बढ़िआँ बात सिखेबाक चाही, जाहिसँ कि ई प्रभावसँ दूर रहए। ओना ई सब देख सकै छी की केना। तही प्रकारसँ आन आन वीडियो लऽ कऽ अपने सबके बीच अबैत रहब। अखनके लेल बस एतबे। जय मिथिला।